प्रयागराज कुम्भमे एक बेर बादशाह अकबर सेहो पहुँचल रहथि। बादशाह अकबरके विषयमे ई कथा कहऽसँ पहिने एक बेर हुनका विषयमे बता दी जे जलालुद्दीन मोहम्मद अकबरके जन्म 1542 अक्टूबर 15के भेल छलनि। तैमूर वंशावलीक मुगल वंशक तेसर शासक रहथि। अकबरक अकबर ए आजम अर्थात अकबर महान शहंशाह अकबर महाबली शहंशाहक नामसँ सेहो जानल जाइत अछि। सम्राट अकबर मुगल साम्राज्यक संस्थापक जहीरुद्दीन मोहम्मद बाबरक पौत्र आ नसीरुद्दीन हुमायूँ एवं हमीदा बानोक पुत्र रहथि। आब प्रयागराजसँ जोड़ी एखन जे कुम्भमे कुम्भ लागल अछि तऽ ओ कुम्भ देखबाक लेल अकबर सेहो पहुँचल रहथि। ओ शासनकाल आओर ओकर जिनगीक पन्नामे समेटल एकटा किताब आयल अछि अकबरनामा। ओहिमे एकर चर्चा अछि। अबुल फजल एकरा 1989सँ 1596के बीच लिखने छथि जाहिमे ओ प्रयागक प्रसङ्ग पयाग नामसँ करैत छथि। किताबक अनुसार 1567मे अकबर पयाग पहुँचल रहथि। ओ हिन्दू लोकक बीच चर्चित बड़का आयोजनक प्रति आकर्षित रहथि आ ओकरा देखबाक लेल गेल रहथि। बादशाह चाहैत छलथि गङ्गा जमुनाके मिलऽवला ई जमीनपर दुर्ग बनाओल जाय। दुर्ग भले ही नहि बनौलनि लेकिन एकरा बहुत आदरके सङ्ग ओ सेहो देखैत छलथि आ एहिके बादो जे बहुतो मुस्लिम शासक सबके महाकुम्भके प्रति बहुत श्रद्धा छल।